करतै। हँ, तऽ एहिपर एकटा बहुत नीक खिस्सा छै। जखन होइ छै कि, हँ सुनू, एकटा अहाँ सबके सुनबै छी जे कोनो हम महिला छी, अहाँ कहबै जे महिलेके बुराइ करै छी, तऽ महिलाके सबसँ पैघ दुश्मन महिला। महिलाके अगर महिला सपोर्ट कऽ दे तऽ पुरुषके लेस मात्र दोष नहि छै, नहि पतिके दोष छै, नहि हसबैंडके दोष छै। अगर ककरो कोनो महिलाके अगर दुख दै छै तऽ नहि। लेकिन कोनो कोनो महिला एहन रहै छथिन जे हुनका भोर साँझ केओ से केओ लड़े लेल चाही। चलू अहाँ सब आब ई खिस्सा सुनिए लिअ, आब हम जहन एलहुँ तऽ सुनाइए दै छी, बुझलियै? तऽ ओकरा हुनका सबके केओ से केओ लड़े लेल चाही। तऽ एगो महिला रहथि अहाँके, आब ओ से बिना लड़ने हुनका चैने नहि होइन। कथी लए? तऽ केओ अगर टोकि दैन जे यै भऽ गेल भानस, तऽ ओहियो लए। आब हुनका से केओ कहि दैन जे यै नहाय लए जायब, तऽ आब ओहियो लए। ओहि मतलब किछु टोकै तऽ उलझि जायत। ओ की करथि तऽ अदहन चढ़ा लथि, तखन आगि लागऽ जाथि। केओ जे देख लै, दू चारि घरवासी रहै जे यै घरमे तऽ धुआँ होइया, तहन आगि लए एलियै, तऽ ओहि लए लड़ऽ लागै। एक दिन हुनकर अहाँके एकटा कानमे नहि रहनि आ कान, तऽ एगोटा कहि देलखिन जे यै एकटा कानवला की भेल? तऽ कहलखिन जे अहीं तऽ लऽ लेलहुँ, तैं हमरा पूछै छी जे एकटा कानवला की भेल। कहू, आइ सामनेये वला ने देखतै जे हमरा एगो कानवला छै कि नहि छै। हम जब तक शीशामे नहि जेबै ताबत तऽ हमरा नहि पता चलतै कि हमर कतऽ हेरा गेलै। आब हमरा जे कहलथि ओकर की मतलब छै जे ओएह लऽ लेलखिन ओ कानवला। आब ओहि ओहि दिन जहन बड़का भेलै तऽ टोल पड़ोस जे सुनलखिन तऽ सभगोटा निर्णय लेलथि जे आङ्गन घरके लोकसभ जतेक रहै जे नहि, एहिके बादसँ हिनका नहि टोकल जाय, किएकि ई लोक टोकै छथिन तऽ ई लड़ाइ करै छथिन। हुनका अङ्गना घरके नजदीकी जते रहनि से अहाँके नहि टोकलकनि। ओहि दिन हुनका केओ लड़ै लेल नहि भेटलनि। आब ओ खलबलाए लगलथि जे ककरासँ लड़ी, ककरासँ लड़ी। तऽ ओ की केलथि तऽ बेटीके कहलखिन कि जे गै बुच्ची, हम जाइ छियौ ओहि इनार पर पानि भरै लए घैला लऽ कऽ, तू पाछूसँ अबिहेँ आ हमरा पुछिहेँ कि जे माय गै, दालिके अदहन तऽ सुसुआइ छौ, ओहिमे कते दालि देबै आ कते नून देबै। बेटीके सिखा देलखिन ई बात। ओ गेलथि घैला लऽ कऽ अहाँके दूरमे जे इनार रहै ततऽ पानि लाबै लए। ओतऽ पानि अपन भरै छलथि, बेटी पाछू लागल गेलखिन। ओ बेटी अपन पुछलखिन जे माय गै, से दालिके अदहन तऽ सुसुआइ छौ, ओहिमे कतेक दालि देबही, कतेक नून देबही? तऽ ओ जे झगड़ाउ छलथि औरत, ओ कहलखिन कि जे एक तामा दालि दऽ दिहन आ 2 तामा नून दऽ दिहन। ताहिपर आओर लोक ओतऽ पानि भरै छलखिन। ओ कहलखिन ऐं यै, एक तामा दालिमे जे नून 2 तामा नून देबै तऽ ओ दालि मुँहमे लै जोकरक हैत? बस ओ अहाँके से उलझा लेलखिन हुनका, से झगड़ा ओतऽ भऽ गेलै जे ओ 10 गोटासँ झगड़ा नहि छूटै छलैए, बुझलियै? तऽ इएह पैर छै, जखन एहि तरहके लोकके नहि भेटै छनि तऽ ओसभ टारगेट करै छथिन जे फल्लाँ आगाँ कोना बढ़ि गेलै, फल्लाँके टाँग केना घिचब, फल्लाँके नीचाँ कोना करब। अगर अहाँके बहुत शौख अछि तऽ एकसँ एक गलत वीडियो बनि रहलै सोशल मीडिया पर बहुत। आब हम की बाजी, असभ्य असभ्य बात, बहुत खराब स्थिति छै सोशल मीडिया पर। जाउ तऽ कनि सन्तुष्टियो हैत मनमे, लोकोके लगतै जे हँ से अहाँमे ई पावर भेल जे अहाँ ई चीज लए अहाँ रोक लगेलहुँ। अगर हमरा पर अगर केओ करै छथि तऽ ई स्पष्ट छै जे अहाँ अपन संस्कार देखबै लए अबै छी, अहाँ अपने उजागर होइ लए अबै छी, अहाँ अपने उघार होइ लए आबै छी, कियाकि हम ओहि तरहके काज नहि